नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी प्रदेशक नाम आ राजधानीक प्रसंग सँ। प्रदेश 2 के थाई राजधानी जनकपुर धाम आ प्रदेशक नाम मधेश प्रदेश रहत ताहि प्रस्ताव के प्रदेश सभा पारित कयलक अछि। दू सभा काल्हिखन थाई राजधानीक लेल पहिल बेर भेल मतदान में 2/3 बहुमत सँ प्रस्ताव पारित भेल प्रदेश सभा मुख्य सरोज कुमार यादव घोषणा कयलनि। ओहि के बाद बैसल दोसर बैसार सँ प्रदेशक नाम मधेश प्रदेश पारित कयल गेल ओ जानकारी देलनि। प्रदेशक थाई राजधानी के लेल प्रदेश सभा में 3टा प्रस्ताव दर्ता भेल छलैक। पहिल प्रस्ताव के रूप में जनकपुर धाम केंद्र सहित उत्तर में पूर्व पश्चिम राजमार्ग के ढलकेबर, पूर्व में कमला नदी, दक्षिण में नेपालक सीमा आ पश्चिम में बृहत मिथिला परिक्रमा क्षेत्र के राजधानी के लेल प्रस्ताव कयल गेल छलैक। ओहि प्रस्ताव के पक्ष में 78 मत पड़ल छल। प्रदेश सभा में अखन 104 गोट सदस्य संख्या कायम रहल अछि त 5 गोटे मतदान में सहभागी नहीं भेल छलाह। 21 गोटे प्रस्ताव के विपक्ष में मतदान कयलनि। तहिना प्रदेशक नामाकरण के लेल सचेतक लोसपा के प्रमुख सचेतक परमेश्वर शाह कहने मधेश प्रदेश के प्रस्ताव के 2/3 बेसी सँ मत सँ पारित कयल गेलैक। मतदान में सहभागी भेल 99 गोटे सभासद में सँ 80 गोटे मधेश प्रदेश के पक्ष में मतदान कयलनि त 19 गोटे प्रस्तावक विपक्ष में मतदान कयने प्रदेश सभामुख यादव घोषणा कयने छलाह। 5 गोटे मतदान में सहभागी नहीं भेलथि त 107 सदस्यीय प्रदेश सभा में अखन 104 गोट सभासद सब रहल छथि। जनता समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव मधेश के समृद्ध बनाबऽ के लेल राजनीतिक लड़ाई अखनो बाकी रहल बतौने छथि। जनता समाजवादी पार्टी धनुषा जिला समन्वय समिति जनकपुर धाम में आयोजना कयने बृहत पार्टी प्रवेश कार्यक्रम में ओ एहन बात बतौने छलथि। विगत में भेल मधेश विद्रोह के कारण मधेशी सब किछु पहचान के अधिकार प्राप्त कयला बादो पूर्ण समावेशी लगायत के मुद्दा अखनो स्थापित हुआ नहीं सकल, तैं राजनीतिक संघर्ष बाकी रहल ओ प्रश्न कयलनि। समानुपातिक समावेशीकरण के आवश्यकता रहल कहैत ओ कहला, देश भरि के 77 जिला के प्रमुख जिलाधिकारी में 67टा एकहि जाति के अछि, की ई समावेशी अछि? ब्यूरोक्रेसी में, सुरक्षा में या अन्य शक्ति केंद्र में आई सेहो मधेशी, आदिवासी, जनजाति, मुस्लिम लगायत के शोषित पीड़ित जनता के सहभागिता नहीं छैक। शोषित पीड़ित जनता सभक सहभागिता दियाबऽ के लेल कांग्रेस आ कम्युनिस्ट कहियो नहीं काज करत कहैत ओ कहलनि जे जनता समाजवादी पार्टी मात्र ई काज कऽ सकत दावी कयलनि। ओ कहलथि कांग्रेस आ कम्युनिस्ट नेता सबके चालि देखि कऽ शकुनी सेहो लजा जेतैक। मधेशी जनताक हक अधिकार के लेल ओ सब शकुनी सँ बेसी चालबाज रहल आ ओकरा सबके चालबाजी हरकत के नियंत्रण में लाबऽ के लेल जसपा एकमात्र विकल्प रहल ओ ठहर कयलथि। जसपा धनुषाक अध्यक्ष पशुपति यादव के सभापतित्व में भेल पार्टी प्रवेश कार्यक्रम में महावीर युवा कमेटी तथा मधेश अधिकार संघर्ष समिति संयोजक रहल धर्मेंद्र शाह के नेतृत्व में भारी संख्या में युवा सब जसपा में प्रवेश कयने छलथि। शाह महावीर युवा कमेटी के पूर्व अध्यक्ष छथि त मधेश आंदोलन के क्रम में युवा सभक नेतृत्व कयने छलथि। नव प्रवेशी सबके अध्यक्ष यादव, मेयर शाह आ मंत्री यादव लगायत के व्यक्तित्व सब गमछा ओढ़ा पार्टी में स्वागत कयलनि। जनता समाजवादी पार्टी जनकपुर धाम में दीपावली का आयोजना कयलक अछि। सोमदिन प्रदेशक नाम आ थाई राजधानी घोषणा भेल अवसर में दीपावली मनाओल गेल छैक। जसपाक नेता कार्यकर्ता सब स्थानीय जनक चौक में नाम मधेश प्रदेश आ थाई राजधानी जनकपुर धाम भेल खुशी में दीपावली मनौलक। ओहि अवसर में पार्टी केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव, भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमारी यादव, जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह लगायत धनुषा जिलाक नेता कार्यकर्ता सबक उल्लेखनीय सहभागिता रहल। ओहि अवसर में वक्ता सब मधेश प्रदेश आ जनकपुर धाम वासीक लेल अन्य दलक सभासद के सेहो धन्यवाद ज्ञापन करैत मधेश आंदोलन के छोट उपलब्धि के रूप में राजधानी आ नामकरण रहल मधेशी, आदिवासी, जनजाति, थारू, मुस्लिम लगायत के अधिकार दियाबऽ के लेल थप संघर्ष के आवश्यकता रहल बात पर जोर देने छथि। रौतहट जिला के गौर नगर पालिका वार्ड नंबर 5 बरहवा पुल नजदीक सँ मोबिल आ मोटरसाइकिल में पार्ट्स के कालाबाजारी करऽ के आरोप में पुलिस 2 गोटे के पकड़लक अछि। बरहवा पुल नजदीक संचालन कयल गेल जय शिव शक्ति ऑटोमोबाइल्स दोकान आ ओही नजदीक रहल सुधीर शाह तेली के घर में भंडारण क राखल मोबिल के कालाबाजारी क रहल सूचना पेला के बाद जिला प्रहरी कार्यालय सँ गेल टोली छापामारी क कऽ दोकान संचालक राजदेवी नगरपालिका 9 ब्रह्मपुरी के 28 वर्षक राणा रोशन आ 42 वर्षक हरेंद्र कुमार सिंह के पकड़ने छै। छापामारी के क्रम में मोबिल से भरल 3000 थान डिब्बा, खुला मोबिल राखल 200 लीटर के 3टा ड्राम, 2 थान आ मोबिल राखऽ वाला टीन के खाली ड्राम 9टा बरामद कयल गेल। जिला प्रहरी कार्यालय प्रहरी प्रमुख विनोद घिमिरे जानकारी देलनि। भारत सँ कैलेस्ट्रोल, बजाज, हीरो होंडा सहित कंपनी के लोगो प्रयोग क कऽ खुला मोबिल भरि बिक्री वितरण केने आरोप में पुलिस ओकरा सबके पकड़ने छैक। ओकरा सब ऊपर कार्रवाई अनुसंधान जारी रहल छैक। नाम आ राजधानी निर्धारित करय में सफल भेल खुशहाली में मधेश सरकार आई प्रदेश भरि सार्वजनिक छुट्टी के घोषणा केने अछि। सोमदिन मतदान प्रक्रिया सँ प्रदेशक नाम मधेश आ राजधानी जनकपुर धाम तय भेल खुशहाली में प्रदेश सरकार माघ 4 गते अर्थात आई सार्वजनिक विदा देबाक घोषणा केने सरकारक प्रवक्ता अर्थमंत्री शैलेन्द्र प्रसाद शाह जानकारी देलनि। राष्ट्रीय सभा निर्वाचन के विषय में छलफल करक लेल उच्च स्तरीय राजनीतिक समन्वय समितिक बैसार आई बैसऽ वाला छैक। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में ओ बैसार बैसतैक से कहल गेल अछि। बैसार में यह माघ 12 गते होबय जा रहल राष्ट्रीय सभा निर्वाचन के रणनीतिक विषय में छलफल हैत, नेता सब जानकारी देने छथि। राष्ट्रीय सभा निर्वाचन में सत्ता गठबंधन दल के गठबंधन सब सत्ता सझिएदार दल सब गठबंधन केने अछि। तहिना निर्वाचन आयोग स्थानीय तह निर्वाचन के लेल केने तैयारी, प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले द्वारा संसद में कयल जा रहल विरोध, कोरोना महामारी के विषय में सेहो बैसार में छलफल हैत बताओल गेल छै। सरकार संचालन में सहयोग करबाक उद्देश्य सँ सत्ता गठबंधन के दलक शीर्ष नेता सब कांग्रेस नेता रामचंद्र पौडेलक नायकत्व में उच्च स्तरीय राजनीतिक समन्वय समिति गठन केने छै। समिति में सत्ता गठबंधन के दलक शीर्ष नेता सब रहल छथि। नकली नोट बनाबऽ वाला कागज पत्र सहित महोत्तरी पुलिस 2 गोटे के पकड़लक अछि। रवि दिन अबेर राति भारत सँ नेपाल तरफ आबि रहल अवस्था में भिठा मोड़ सँ सवारी साधन के चेक जांच के क्रम में पुलिस शंकास्पद कागज पत्र आ नोट सब सहित धनुषाक लक्ष्मीनिया गामपालिका 1 के 23 वर्षक अशरफ मोहम्मद आ जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 6 के 26 वर्षक मोजाहिद रेजा के पुलिस पकड़ने छै। भारत सँ नेपाल तरफ आबि रहल बा 21 67 61 नंबर के लाल रंग के नेक्सन कार के शंकास्पद अवस्था में चेक जांच करक क्रम में कार के डिक्की के भीतर नुका कर राखल गेल एकटा झोरा में सँ नेपाली रुपया 1500 आ 100 के नोट के साइज के काटल विशेष प्रकारक कागज सहित एकरा सबके पुलिस धयने छै। खोटा मुद्रा तैयार करक लेल नेपाली नोट 1500 तथा 100 दर के नोट के साइज के कटिंग कयल गेल कागज सहित 2 गोटे के पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देने अछि। पुलिस बा 21 67 61 नंबर के कार सेहो नियंत्रण में लऽ कानून बमोजिम मोहम्मद अरेजा के पकड़ि कऽ महोत्तरी जिला अदालत जलेश्वर सँ मुद्रा संबंधी कसूर मुद्दा में 5 दिन के म्याद सेहो थप करौने अछि आ अनुसंधान जारी रहल छै। एहि बीच महोत्तरी पुलिस भारत सँ भंसार चोरी कऽ कऽ लाओल जा रहल 8टा खसी नियंत्रण में लेलक अछि। जिलाक शमसी गामपालिका वार्ड नंबर 7 में भारत सँ नेपाल तरफ लाबि रहल 1,20,000 मोल बराबर के 8टा खसी नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौने अछि। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा जारी कयल गेल गत 24 घंटाक अपडेट के मानल जाय तऽ कोरोना वायरस संक्रमण सँ 21 दिन में 4878 गोटे के मृत्यु भेल छै। पछिला 24 घंटा में विश्वभरि कोरोना संक्रमण सँ 4878 गोटे के मृत्यु भेल बताओल गेल अछि। तहिना विगत 24 घंटा में विश्वभरि 19,20,395 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल संगठन द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख छै। संगठन के तथ्यांक के मानल जाय तऽ अखन धरि 33,10,90,879 गोटे में कोरोना संक्रमण भऽ चुकल छै तऽ 26,89,41,707 गोटे कोरोना संक्रमण सँ मुक्त भऽ चुकल छै। संगठन द्वारा उपलब्ध कराओल गेल पछिला तथ्यांक के मानल जाय तऽ 55,63,038 गोटे में कोरोना संक्रमण सँ मृत्यु भऽ गेल छैक तऽ नेपाल के बात करी तऽ अखन धरि कोरोना संक्रमण सँ 11,623 गोटे के मृत्यु भेल छै। 30,677 गोटे सक्रिय संक्रमित रहल छथि तऽ 8,59,495 गोटे संक्रमण भऽ चुकल जनाओल गेल अछि। तहिना 8,16,985 गोटे संक्रमित नीक भऽ चुकल छथि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। प्रशांत महासागर में पानी के नीचा ज्वालामुखी विस्फोटन के बाद सुनामी के कारण टापू राष्ट्र टोंगा में बड़का क्षति भेल अनुमान कयल गेल अछि। मुदा संचार संपर्क विच्छेद भेला कारण क्षतिक विवरण सार्वजनिक नहि भऽ सकल छै। विस्फोटन के कारण प्रशांत क्षेत्र के टापू सब में छाउर सब भरि देने छै तऽ विद्युत आ संचार संपर्क विच्छेद भेल प्रारंभिक विवरण में जनाओल गेल छै। ज्वालामुखी द्वारा पहुंचाओल गेल क्षति के मूल्यांकन के लेल न्यूजीलैंड एकटा विमान सहितक टोली टोंगा तरफ पठौने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जानकारी देने अछि। शनि दिन राजधानी नुकुआलोफा सँ करीब 65 किलोमीटर उत्तर में रहल हुंगा टोंगा हुंगा आपाई में विशाल विस्फोट भेल छलैक। विस्फोट के आवाज अमेरिका आ जापान धरि सुनल गेल छल। आब मौसम संबंधी प्रसंग। देश में पश्चिमी वायु के सामान्य प्रभाव देखल गेल छैक। ई बात जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौने अछि। भिनसर तराई के किछु स्थान में धुइन लागतै तऽ दोपहर में आंशिक बदली रहत, मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देलक। महाशाखा के मानल जाय तऽ पहाड़ी क्षेत्र के 1 या 2 स्थान में हल्का बरखाक संभावना छै। देशक उच्च पहाड़ी या हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का फुल्का हिम बरखा सेहो हेतै। आइ राति के बात करी तऽ पहाड़ी क्षेत्र के 1 या 2 स्थान में हल्का बरखाक संभावना अछि। तऽ बुध दिन देश के उच्च पहाड़ी या हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का हिम बरखाक आकलन कयल गेल छै। राति में सुदूर पश्चिम कर्णाली आ लुम्बनी के किछु स्थान में हल्का बरखा हेतैक से महाशाखा जनौने अछि। अखन के लेल टुडे समाचार अतबे। अगला बुलेटिन ल फेर उपस्थित हैब। नमस्कार, शुभ दिन।